ए की भेल आब बाबू के फोन नहीं केलही कतला फोन करिए बार बार कहलिए छन जे 50000 रुपया देला बिजनेस हम खोलबै ए अहाँके बार बार अहाँके पैसे दू ला ला के चारि मरते देली ना पैसा ला के आब अहाँ कहाँ से ला के दू तो चार बार ला के देली त हम कथी कह देलिए कुछो करू आँय? अहाँ जानू एक बिजनेस बेर के कहली बहाना त बड़ी कऽ कऽ- कचरी के दुकान खोलिए दोसर बेर छोला भटूरा के दुकान खोलिए तऽ कथी लए ने पी के छै ना बिकते अरुआ जाइ छलै भरि दिन धैल धैल ग्राहक सब खाइ छलै तऽ भागि जाइ अरुआ छलै छै छलै हमरा नहि पढ़ाओ से समझा दै छै चारि मरते देली ना पैसा ला के आब हम कहाँ से ला के हम दू कुछो न जानै छै कही बाप के 50000 रुपया दे तो हम बिजनेस करबै हाँ फ्री में फड़े छै ला की के दऽ भेलौ? देता अहाँके देखी कहलिए कि 50000 रुपया देतै भरि दिन ई ठल्ला नहीं तऽ बुआइत रहै छै बेरोजगार बैठल रहै छै कोनो बिजनेस खोल लेबै ना बाप रे बेटा रे छै तऽ हमरे बेटा हमरा मनके बात कहि देले आइ तू नहियो कहितही ने तऽ हम एकरा कहितियै इएह बात देखियौ लाख दू लाख रुपैआ लो है नहिरा से तऽ घरवाला बिजनेस पानी करत पैसा कौड़ी घरमे रहत घरो के सुधार लितियै की आँय पाइ उआ दे के झाँट दे के उठा लितियै आ तकरा बाद बिजनेस कोनो कऽ लितियै तऽ अहीं ने सुख करती कि हम करती हम तऽ दू चारि सालके दूसरे के मेहमान छी। भरोसे पैदा कर लिए बेटा के देखी तऽ बौआ आँय कि हमरा- बियाह करबै तऽ झर झर के अइतै देख जादे नौटंकी नहीं कर जतबे कहै छै ततबे कर कर हाँ। मारबो मुंह फुला देबो सीधे हम। इहे दिन आब हमरा बचल रहल जन्माबे पर चलि गेलौ आब अहाँ मारे छी। केना जन्मेलियौ नहि जन्मेलियौ से ई पूछत सुन ना, हमरा से एहि बेर तू ला के दे ना हाँ। छोला हमरा भटोरा के दुकान बुड़ि गेलै बड़ी कचरी के दुकान बुड़ि गेलै एहि बेर सोचली कि बीड़ी के दुकान खोले बीड़ी तार हुएतै ने हाँ, ओ तऽ हाँ। 6 महीना साल भरि तक रहतै तऽ हमर बिजनेस चलते ए रहतै बीड़ी के खोलू या कुछो के खोलू पान के हमरा नहीं सनका हमने पैसा से मांग किछो करतै त ने उ करतै अर्थ उपार्जन हाय दोसर काम नहीं छै दोसर काम नहीं करतै ये लेबर दोसर मिस्त्री काम के काम कथी करऽ करबै? ना सीमेंट बालू ढोए जाही हाँ आँय? आ दही मोतर माँ के खूंट में रखतै पैसा हमरा किया देतै अहाँके हे। खोचा में तऽ तहाँ रखम जादे हमरा नौटंकी किया नहीं देतै? कर चुपचाप फोन मोबाइल दी मोबाइल दी फोन कर चल फोन कर नखरा नहीं कर फोन कर फोन करम हम पहिले खाए भर दाहुन नीक से दही सरिया सरिया नहीं करबी तू फोन नहीं हम ना करम मरकी वाला खाइ के तुन की तोरा हैजा धर ले पेट में आँय? काम करीगा ना तू कोन हम अथी मांगे छो बिजनेस करे के रुपया मांगे छो अपना बेर में ना सुनत ना हमरा हमरा भाई भौजाई के कटहर पठा देतू ना हाँ। दू बोरा आम पठा देतू ना मकई नहीं होइ छै हमरा ओतऽ दू बोरा मकई पठा देतू ना गे गे, खाय के बेर बड़ा नीक आ देबऽ के बेर में आँख निकलै छौ आँय? एक बात कान खोल के सुन ले जब तक तू पैसा नहिरा से नहीं पठेबी ना तब तक सोच ली तोहर इहे बुरा हाल होतू नहीं तो चुपचाप पैसा कहीं लऽ के आबे आ तऽ घर से निकाल देबो झोटा पकड़ के जे कह देलियो हूँ हमरे पैसा मांग अहाँ अपन यहाँ से मांग के लिए ना केला ने मांग के लिए आबै छियै जे हम रे मांग के ला बौआ, के दिए बाबू के मन खराब है तो चार साल रहलिए बेटा के लेके भाई भौजाई के माथा पर हाँ? आ चार सुख से साल या रखल पाँच छै। साल रहू। आ तोरा चार दिन नहीं रखल जेबे धोती के दरमा सौतीन के बेटी किया रहबै हाँ? किया रहबै नहिरा में पैसा चुपचाप मांग के ला अहाँके हमर निहर बेटा छी बिजनेस कर हमरे मांगू हम पैसा नहीं मांगबे तू नहीं मांग एना नहीं मांगतो एकरा झरुआ नहीं मांगतो दाही नहीं मांगबे तू मने लाठी हुराट के मार देबो मार ना, मार ना। मार देबो मोर एकरा ससुर हुराट नहीं देबो मांगबे ससुर नहीं। लाठी हुराट के हम मार देबो नहीं मांगबो आ दिहो रानी बनबे तू गिरथाई गाल ने लगायल कर एक बेर जुबान लगा तो जुबान पकड़ के घींच लेबो राख लगा के कहै छै घर वाला बिजनेस करतै तऽ इहे तहिया एतन हम कोना एगो तहिया घर वाली जे होय है पति के बिजनेस करला की की ने गहना जेवर बंधक हाँ धऽ तऽ? दै है। आ ई हरा संखनी एको बेर ने सोचे हमर पति तरक्की करे हमर पति के बिजनेस आगे बढ़े ना मोटरी पठा वाला के रहै छै चौथाली मोटरी पठा वाला नहीं यार आइ भेज दै छियै मोतरी देखै छै फेर आइ देखी भेज दै छियै फेर मुँह लगबै मोर एकरा लोल फुला देबै। लोल फेर मुँह लगबै एक मरते ला के दे दू दू मरते तीन मरते ये तऽ चार एक मरते बेर- ला के दे आब हम नहीं ला के दे एक बेर आरो अनके दही ना एक बेर आरो अनके नहीं दही हम नहीं ला के दे बौआ नीक अहाँ नहीं दही- पहिरे छियै सुन सोना ना। चांदी बेच के दिअ ना बेटा के हे, हमरा सोना चानी छै देखै छै हमरा सोना चानी छै रे एना नहीं मानतौ हेमोपैथी के दवाई से हे। एकरा अंग्रेजी दवाई करहु अंग्रेजी दवाई करबै उ छोड़ बाद में चल हमर बियाह दोसर कऽ दे सबसे बढ़िया रहतै एकरा छोड़ दी बाप रे बाप अरे बौआ रे कया के बात कहि देले तू हमरा हम याद सोचते छलियै सबसे बढ़िया कर। तोरा भिखैन बना के रखबौ हाँ। मौगी के मौगी रहतौ डिहो रानी आ तू ओकर चेरिया रहिए आ उ जे दहेज के रुपया मिलतै ना हाँ। उहे से हम बिजनेस शुरू कऽ देबै कोनो फैक्ट्री फोफिए के फैक्ट्री खोल देबै आ दुनू साल बाद सुतल रहिए एकर से पैर जतबै बियाह करा दे हाँ हाँ ने फेकल है तऽ की एखनो 50 गो छोरी मरतै हाँ 50 गो छोरी नहि हेतै साल के दुतिये से कऽ लेबै। ए दुतिये रे से एकर गाछी लोल कऽ देब। तोड़ ना दे एकर लोल तोड़ ना लोल एकर टपा टपा भऽ जाइ छै मोर मोर हाँ, दे थुथना के तोड़ दे थुथने तोड़ दही जे टूप टूप बजबे नहीं करतै सौतीन के बेटी के गे जे सूद ब्याज पर पाइ जे उठाबे जायब एखन हम हाँ तऽ ओकर ब्याज अथी पाइ कहिया देबै जे हम ब्याज दैत रहबै से ने कह पहिले आ तू लेबही नहिरा से तू बिजनेस पानी करतै हम नहीं ला के देब पैसा कहाँ से ला के दिए हम कह देली ना नहीं ला के देबै तऽ नहीं ला के देबै जो करे के कर लू वहाँ से एने इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ नहीं एना नहीं होए वाला छै बुझले किछु के सोचऽ पड़तौ छोरा तोरा तोरे दिमाग लगाबे पड़तौ हमरा कथी होतौ हम तऽ धिया पुता छी किछु नहि 2 दिन 3 दिन एकरा नीक जकाँ जतही आ तकरा बाद देखै छी तैयो नहि मानै छै तऽ एकरा खत्मे कऽ दे सबसे बढ़िया रहतौ खत्मे नहि कऽ बचतै दे। बाँस नहि बचतै बस हँ कहबै साँप काटि लेलकै मरि गेल ठीक चल रह रह गे गे तू हमर पुतोह छै तऽ हमहूँ तोहर साउस छियौ हमहूँ साउस नहि छी लोर चुआबऽ वाला हमहूँ साउस छी जे आँखिसँ खून चुआ सकै छी रानी रानी के जेना तुम घरे में घुसल रहै छी बोला छी तऽ एना मुँह किया कान लगै छौ जेना तू भैंसु कानल छै तू हाँ केहन घर में तू बियाह शादी करा देली खाली पैसा मांगे चारि मारते पैसा लागे देलिए आ तैयो पैसा मांगे कि के बिजनेस करबै ई करबै मारि मारि के दुनू को माय बेटा मारि के गेलौ तऽ मायो मारै छौ आ बेटो मारै छौ दुनू मारै छौ हाँ तऽ किया के तोरे माय बाप भरोसे बेटा जन्मेने रहै जे देत पाइ तऽ बिजनेस करतै हैं कहै बैठू छै तब आ तोरा कहै चलो ना कि कला करैली तऽ एहन घर में तू तऽ जानी हम- तऽ नहि तऽ हम घर है किया नहि नहि दुआर है गेलियै? कुछो नहि है हम बुझियै जे एहन हेतै हम तऽ बुझलियै घर नहि छै तऽ कमाइ कमेतै खटेतै तऽ घर बान्हि लेतै किया तऽ घरसँ लोकके बर नहि होइ छै लेकिन बरसँ लोकके घर भऽ जाइ हइ से कह ए कमा के खूब घर बना लेते देखबी ना दू तल्ला पीट लेते तुरंते तऽ कहै चलो ना हमर माय सब नहि करबे ला अच्छा घर दुआर रहते तब बियाह शादी करे तऽ तऽ ई बुढ़ियो ने समझाबै बुझाबै छै बुढ़ियो बेटेके पक्ष लै छै हाँ की कर पैसा दै ला एक मरते कचरी मुरही के दुकान खोलले एक मरते कथी के छोला भटूरा के सब बंद कऽ कऽ देलकै कहाँ से हम पैसा ला ला के दिए बार बार छोला भटूरा के दोकान खोलता दिल्ली बम्बई जेतै कमाइ लए तऽ लोक मुँह देख लेतै ओहिठिन घून लागि जेतै देह में। एहिठिन ठेला पर बेचने फिरतै छोला भटूरा लाज तऽ हेबे नहि करतै ओकरा देह लऽ कऽ की करै छै हमरा तू एते दिन कहने छलही से कह ने जे हमरा एना मारैया पीटैया कहैया पाइ दै लए कहियो कहने छलै से कह हमरा कहले हँ ने हम कहबै हमरा डर थोड़ी होइया जाबे नहि बियाह होइत रहै 75 बेर जा दरवाजा पर जे बियाह करा दिअ बेटाके कतहु अछि नीक लड़की तऽ आ बियाह करा देलियै तऽ तोरे उल्टे मारे पीटै छौ तऽ की कहै छै से कह आदमीके खीरा काकरि छै जे लोक देखै छै फाड़ि कऽ माँ बाबूजीके नहि कहलियै नहि कहलियै नहि कहियै हुनका सबके कतेक मनमे कष्ट होतै से कह कहै छै खाली बार बार पैसा मांगि के लागे हम कहाँ से ला के दिए पैसा हम नहि कहलियै हम नहि फोन करबै नहि मांगबै पैसा कुछो कर मारते ने हमरा हम नहि कहियै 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 जे बेटा हमरे भरोसे जन्मेने छियै जे हमर माय बाप जिंदगी भरि देत अहाँ खेबै बैठ कऽ अहाँ हैं एना थोड़ी होइ छै कि बियाह कऽ दै छै लोक बेटीके जौ तिल लऽ कऽ उसरगि दै छै बेटी अपन घर रहै छै कि हरदम माय बापसँ ढो ढो कऽ उठा उठा कऽ अनैत रहै छै अपने से तऽ कह। मंगा खानदान के छै आ कहै छै दोसरे कोई के ठीक छै सुन तू बढ़िआँसँ रहिहँ बुझलिही हम जाइ छियै हमरा भेटतै तऽ हम सारा बात कहबै अहाँ किया केना करै छियै आ तू कनिया किजिया नहि बढ़िआँसँ रहिहँ ठीक बुझली टेंशन नहि लिहँ आ कुछ हो तऽ हमरा तू फोन करिहे नंबर छौ ने हमर वाला एहन तऽ नहि छौ जे नहि छौ नंबर हाँ अभी मोबाइल उहे ले ले छीन ले आ ओखन नेने छै कि नहि हरदम तऽ नहि नेने रहै छै कि नहि ठीक जाइ छी बढ़िआँसँ रहिया खैया पीबिया दे तऽ शरीर केहन गलल जाइ हो दिनसँ दिन ठीक जो नौकरा लीला होइ छै की भेल भौजी के एते घुसायल छी दू की होतै से हाँ। कहू ने देखै छी मंगला जे छै हूँ। ललिया के बेटा ओकरा जाबे बियाह नहि भेल हमर रहै। दोस्त मंगला हँ अहाँके की? जे दोस्त है से अहूँ की? समझेबै बुझेबै ये बतबे छी बड़ कहै छियै कि काम कर काम कर आ करबे नहि करे तऽ ओहिमे हम की कऽ सकै छियै अपना ज्ञान तऽ बड़ समझा देखियौ अपना भरि बड़ सम पहिले ई कमाइ खटाइ छलै से तऽ जानै छियै हूँ, आँय? हूँ, हूँ। आ जब बियाह भेलै तऽ आरो ने कमेतै खटेतै आइ कनिया भेलै हन काटि बाल हेतै बच्चा हेतै परिवार बढ़तै तऽ पैसा कमेतै तहने ने मेंटेनेंस करतै यौ हाँ, हाँ। से पहिले कोनो कनियाके सब कुछ आनि कऽ देबै तहने ओ कनिया बढ़िआँ से मानत दानत रहत से पहिले माय बापके कमा कऽ नहि बेटा से बेटा तऽ मनुख अथी बाप माय कहबे नहि करे ओ बेटा हमर बेटा छी आ घरवाली कहतै नहि नहि। आँय? आ से देखियौ कनिया के मारे पीटे छै दुनू माय बेटा आ बताउ हमरा कहै कि बड़ प्यार करै छियै बड़ दुलार से रखै छियै एहन बताउ तऽ प्यार दुलार करे है चूल्ही में धरतै एहन प्यार हम के। कहियो कहियो जाइ छियै तऽ बड़ नीक रहै है बड़ नीक रहै छै अहाँ हरदम बैसल रहै छै अखन गेलियै हन हम कते दिन पर ओकरा से भेंट करै लए हाँ। हमरे ने रिश्तेदार छियै अहें करे नहि छियै हाँ, हम हमरा करेने करेबे नहि करै छियै। छियै जेहन तेहन के करा दै छियै कोरिया हम अपन के क्या नहि तऽ आब करेबै लोक बियाह एक बेर करेली से तऽ देखै छियै जे छोड़ी कोने है घर में बैठ कऽ कपड़ा कटै छलै अखन आ हमरे कहलक तू ही ने करेलही करेबे ओहन गरीब घर हाँ? नहि घर टूटल फांगल है केहन दुन घर है तऽ पहिले ने गरीब घर छै तऽ बड़ नीक रहै ने यौ बड़ से लोक के घर भऽ जाइ छै हम तें किया बड़ नहि नीक गेलियै है, जे देखै ओना उलहन दे है। हैं? चारि बेर देखै छियै पैसा आनि आनि कऽ देलकै हन। एक बेर छोला भटोरा के दोकान केलकै, एक बेर कचरी मुरही के दोकान केलकै। हाँ, ओहि ठेला पर लऽ कऽ बौआयल फिरै छै, से एकरा एते टा के देह में घुन नहि लगा लेतै? अरे ओकरा से बुते कहू ना। कुछ नहि होय वाला है, दिल्ली बुझलियै? बम्बई जाकऽ कमेतै से नहि हेतै? से हाँ। कहू। आ ई छोला भटोरा के बेचै छै आ नहि होइ छै तऽ घर में आनि कऽ अथी करै है, हैं? अच्छा हम समझेबै, बुझलियै? बाप देखलो ओकरा? का बेटा है तऽ कथी छै, बैठे कऽ खेतै जिंदगी भरि? नहि तऽ माय नहि करतै बियाह, बैठे के खिएतै घर में, एकर मतलब तऽ सएह भेलै, से कहू। अच्छा ठीक छै, हमहूँ ओना जाइ छियै, भेंट कऽ लेबै, कहबै कि ठीक ठाक से रखिए एना ओना। हाँ, अहाँ समझेबै बुझेबै, हाँ। हमरो भेंट हेतै तऽ हमहूँ कहबै, बड्ड मारि मारै छै हौआ ओकरा। पकौआ है, ये पैसा मंगेबो करे तऽ खा लै है। ठीक छै बुआ, हे हमरा बड़ी देर भऽ गेल, हम जाइ छी घरे, ठीक हमरा ठीक काम ठीक छै, ठीक छै, हमहूँ कनि देखै अहाँ कहि देबै, छी। ठीक बुझलियै? ठीक। ललिया चाची गोर लागै छी। खुश रह की। आ दोस्त हमर मंगला का है? घरे चली के हमरो अरे ओकरे लग जाइ छलियै आ सुनै छी जे एते मारे पीटे छियै पुतोह के, से किया एना करे जाइ छियै अहाँ सब? तोरा के कहलकौ? के कहलकै छोड़ू ने, गाँव में तऽ ओनाहिते हल्ला है। गाँव में ओनाहिते हल्ला है, गाँव में एना हल्ला होइत रहै छै। एना करै छियै तऽ ठीक नहि है। आ पेट में बेर बेर बच्चा रहै छै ककरो आ कान में शोर हुअ लगै छै। अरे उ बात छोड़ू ने, आ बेर बेर जे ओकरा मारे पीटे छियै, कहै छियै फोन पर कि फोन कर पैसा मंगा, से ई नीक लगे है? रे हमर पुतोह छी, हम ओकरा कुल्हाड़िए से नाथ के रखियै, तोरा किया पेरू में टीस मारऽ लगलौ? आब आ गाँव वाला उल्टे के अहाँ किया कुछ से पेट में कुछ कहै दर्द हुअ छियै। लगै छी? तऽ एना जे करबै तऽ समाज खराब भऽ रहल है ना, समाज के ए, लोक सब- ये समाज बहुत पता, अपने अपन टेटर देखब ना, अपन दामन में ओना झाँक के करै छै, देखब ना। हमही आगे चल के बियाह करबै तऽ हैं? हमरो माय कहियो ओनाहिते करे। तऽ तू अपना के फूले बेल पता चढ़ाइए, बहुत पता हमरा लूर नहीं सीखो। तऽ गाड़ी किया दै छियै अहाँ? गाड़ी नहीं पड़बो ताकि मुंह में मुद देबो। आ मंगला कहाँ है? मंगला ओकरे से मुंह मिलै में छै। मुद के तोरा एहन एहन के कते के बहा देलियै। एहन एहन गाड़ी दे शरम नहीं है? हाँ, कथी के शरम रे? रे तोरा बाप लग सुतल छियै, सब तोरा बिना बाप के झगड़ा कान में मुँह देले छियौ कि तोरा बाबा के थारी में भात के काट पे बताबऽ, देले भलाई छियौ? के जमाने नहि है, हाँ? एकरा ए, कुछ कथी के भलाई रे? नून खरीद के दै छै रे बहुत पता तू हमरा भलाई क देले कहि दै छियौ, ज्यादा गाली नहि दऽ, औरी बुझलक देखा रे? ले ना, औरी देखा ले ना, त घर में हाथ लगबो कर्जा के गुर्दा घींच लेबो बोहे पोता हम। तोरा से बात नहीं नहीं करना कहै बेकार छै। है। हाँ, जा। जे करे घपतो के मारा पीटा ओइ से हमरा नहीं ना मतलब। कहै चल छै जा। की दोनी। जा जहाँ जा। लूर सिखाबऽ आएल बोहक पोता, अपना घर में चलनी जा। कहि दै छियौ, गाली नहि दऽ। हाँ? हाँ। भागा ना तो हम कहै छी ने, कथी कथी कहले बा? एना एना करे से समाज गंदा नहीं होय है। जो ना समाज के बेल पता चली, हम समाज के मुंह में नहीं हक देबै। हाँ? ठीके कहै छलै उ काकी की बड़ देखी, झगड़ लगल। कोन काकी? केकरा कोन काकी के मांग में आग रख देने छियै? केकरा ए, साय के खा गेल तोरा से छियै? बाते केना केकरा बेकार है? केकरा मरला हवा के पीरी पे हक देले छियै? केकरा के कोन मौगी के सासुर के भात के काट में एक चटा हक? एहनो जुलुम होइ छै, मारतै कि पीटतै। हम यौ के- सुनू ना, हाँ। अहीं के हम खोजै छली। हमरा? हाँ। कथी ले? कथी लए खोजै छली? काम छलै ताहि दुआरे खोजै छली। हमरा से वहाँ के काज? हाँ, आब तऽ हमरा दूरो दरबारो जाइ छी, अंगनो घर नहि हम जाइ कथी छी। जब दूरा दरवाजा बियाह शादी भेल, जब तक कुमार बार छली तऽ जाइ छली। ओ आब बियाह भऽ गेल तऽ नहि जेबै? आब कथी लए काम जायब? लेल भऽ गेलै तऽ आब किया जायब से कहू ने। सुनू, ओ जे मारै जे छियै रानीके, से कियाक मारै छियै से कहू? कए बेर दहेज कहै छियै उठा उठा कऽ अनै लए तऽ देलक पाइ, 4 बेर आनि कऽ देलक। एक बेर छोला भटोराके दोकान केली, एक बेर कचरी मुरहीके दोकान केली आ एक बेर आरो झिल्ली मुरही कथी कथीके दोकान कऽ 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 खाली कथी कऽ दिल्ली बम्बई जेबै तऽ लोक मुँह देख लेत अहाँके। आ ओकरा कहै छियै हरदम उठा कऽ अनै लए पाइ, तऽ ओकरे भरोसे छियै जे तऽ पाइ अहाँके देत। कथी जाइ है पहिले बताउ। हमरा केना नहि देतै तऽ जायत? कतऽ से खिएबै? जब तक ओकर बेटी हमरा घर में रहतै तब तक ओ रुपैआ हमरा देतै, ओ, बुझलियै ना? ओकरा गाछी ओनाहिते मे ना साटा बैठल गाछी ने अहाँके। छियै, जिंदगी भर रखबै गर्दन में हम, ओनाहिते ने ढोल बान्हि के ओकरा रखबै। ढोल बान्हि के गर्दन में बियाह कऽ कऽ आबै छै तऽ लोकके सास ससुर पाइ दै छनि, हाँ घर वाली पाइ नहि देतै, जहाँ से देतै तहाँ से, जब तक देतै तब तक ठीक है, नहीं देतै ओकरा घर से निकालि लेबै, दोसर बियाह कऽ लेबै। ओ, सेहो अहाँके हम कहि दै छी। दोसर- अहाँ ओकरा फोन कऽ के कहि देबै ओकरा सुनू माय के। कान खोल के सुनि लिअ, दोसर बियाह करबै तऽ हथकड़ी में ढुकबा ओहि सब देब, डरे से नहि बुझि लिअ। छियै। नहि डरे छी तऽ सारा जिंदगी जेल करबै। हम नहि डरै से छियै। सोचि लिअ। दोसर बियाह कऽ लेबै, हाँ। रुपया दहेज दऽ के जेलो से छूट जेबै, बुझलियै ना? ओ, जेल से छूटि से जाइ ओकरा छियै। कहि देबै, जब तक अगर- कतबो सुनू, कतबो छुटबै ना तऽ पटना में जाकऽ आ डीआईजी आईजी से जाकऽ अथिन ठुसवा दे बढ़िया से माइयो के अहूँ के दुनू के। कुछो नहि होय वाला है, अपन पुलिस बुझलियै ना? लगमे जा देब, कुछ कथी नहि होय बुझै वाला, छियै? कुछो नहि। हैं? कुछो नहि होय वाला है। ई बुझै छथिन जे बीरबल हम हमरा भऽ जे गेलियै। मन हेतै से बियाह करबै। नहि अहाँके हुए हम कुछो तऽ कहै गेलियै? 75 बेर जायब। अगुआ छी तैं के बतबै किया छी? किया नहि इज्जत कहब? करै छी ओ अहाँके? कानै छै घरमे लोकके पड़तै नहि, इज्जत करै छी। तरकारी हैं? कर। इज्जत करै अगुआ छी तऽ बेइज्जत अगुआ करै नहि- छियै। अगुआ नहि तऽ रहू, बुझलियै ना? अगुआ नहि तऽ रहू, अगुआ नहि तऽ जादे रहू, अथी अरे। बने के कोशिश नहि अहाँ करू। ककरो करे नहि रखियै, अहाँ नहि कहतियै? हमरा जे मन होतै हम से करबै। जे मन होतै अभी से तऽ मारबे जबरदस्ती। पीटबे केलियै, एक दिन तऽ जान से हत्या कऽ देबै, काटि के गाड़ि देबै खद्दा अहूँ खोलि के के। हत्या कऽ देत, सोचि लिअ से। अहाँ चाचा। हाँ कहू। गोर लागै छी। खुश रहू। अयो की पूछै छी, अभिये गेल छली मंगला नहीं है तो हमारे बचपन के दोस्त के मालूम है? हाँ चिन्है छियै। बाप रे, ओकर माय तऽ एक नंबर नमटीनी, हमरा नहीं मालूम छै। हाँ। आइ मंगले के बारे में हम कुछ कहलिए, देखियो ई तऽ गलत बात है अपना पुतोहके तत्व मारिके मारे है की पूछै छी आ ओहि दुआरे आब फोन पर फोन करबाबै है कि फोन कर अपना नैहरा आ बाप भाईके कही पैसा देतो पैसा देतो कए बेर चारि पाँच बेर पैसा देलकै से तऽ बुझलियै सुनने रहियै यौ हम आ इएह बात इएह बात हम कहलियै हन मौगी के ललिया के हाँ। इएह कहलियै ये काकी एना ठीक बात नहीं है से मत पूछू चाचा हमरा तते गारि देलक हन दम अंधुन गाड़ी देलक हन ई नीक बात है नहि यौ ई नीक बात केना भेलै मुँहमे लगाम नहि छै मन की? तऽ करे कि अहाँके कहली हन आ जाइ छियै मुखियो जी आरके कहै लए पंचायती बैठा देबै अगर ज्यादा अथी केलकै आ गाली एहन एहन खिदिन खिदिन के देलक हन कि मत पूछू अहाँ बुझलियै अहाँ नीक बात कहलहुँ ताहि लए अहाँ गारि देलक बताउ ई अच्छा बात है ना अच्छा बात कहाँ जाइ छियै हम कहै लए बुझलियै उधर हम कहि देली हन ठीक छै जाउ बेटाके कहू तऽ सुनत ना कतऽ चललखिन हँ कतौ लोक काजे से जाइ छै कहू ने की काज यऽ काजसँ जाइ छथिन तऽ हमरा हिनकेसँ काम छलै हमरा से हँ की गेल छलियनि घरे हिनके खोजै लए लेकिन ई हमरा नहि भेंट भेलै रानी छलै घर पर आओर केओ नहि छलै मंगला चाय बौआ ताय पिए नहि होत पानी तानी देने होत कहू ने चाय ताय की पिया तऽ एलहुँ हन तऽ मन तऽ दगदे भेला ओतऽसँ सुनो तऽ एगो चीज औरत इहो छथिन औरत हमहूँ छी हँ आ सब छै हिनको बियाह माय बाप केलकनि आ हमरो बियाह माय बाप केलकै सबके आ करै ओकरो बियाह माय बाप केने छै हँ। तऽ माय बाप बियाह केने छै तऽ आब एकर मतलब तऽ ई तऽ नहि कहने छै जे हम तोरा सारा जिंदगी तोरा घरवलाके हम कमा कऽ खिएबौ से पहिले कहू चारि बेर पाइ आनि आनि कऽ देलक हन बेटा छोला भटोराके दोकान केलकनि हँ चाउमिनके दोकान केलकनि हँ कचरी मुरहीके दोकान केलकनि हँ आँय आ तकर बाद फेर कहै छथिन ओकरा पैसा आनि कऽ दै लए आब ओ कतऽसँ पैसा आनि कऽ देत ताहि लए इहो मारै छथिन बेटो मारै छनि मंगला बौआके कहलियनि हँ तू कहै छथिन अहाँ एहि मैटरमे नहि पड़ू अहाँ बियाह करा देलियै भऽ गेलै एहनो कतौ भेलै हन कल पतै तऽ हमरा पड़तै कि एगो नहि बात पड़तै? कहू से कहत अहाँ कहै छी जे चारि बेर पाइ लेलै हाँ। तऽ एक बेर बीमारी रहै भेल भर्ती भेल रहै तऽ ओहीमे पाइ लगलै आँ दोसर बेर की भेलै जे ओकरे बियाहमे के कर्जा रहै से सधेलियै अच्छा। आ दू बेर पाइ लेलै कोन एहन आदमी है जे एक बेर बिजनेस करै छै आ ओकरा धारि जाइ छै ककरो होइ छै ककरो धारि जाइ छै ककरो डूबि जाइ छै तऽ सएह भेलै दुनिया से जे हम पाइ उठेबै तऽ कर्जे उठेबै ने तऽ कोनो सूदे ब्याज पर देतै ने हमरा तऽ दुनिया से जे उठेबै ताहि लेल कहलकै कि हमरो बेटो कहलकै हमहूँ कहलियै जे एहन करू अहाँ फेर एक बेर एक एते बेर मंगलियै तऽ नहि एक बेर आरो पाइ मांग लियौ बाप भाय से आ फेर धीरे धीरे कमा कमा ई बिजनेस पानी कोनो करतै दऽ देतै ताहिमे कोन बड़का एहन बात भऽ गेलै जे भर गाँव के लोग आ भर टोल के लोग खूब चुटकी लऽ रहल छी हमरा सामने तऽ कोनो लेबे नहि करैया हमरा सामने आके जे कोइ पाछू में तऽ मुख्यमंत्री के लोग गारि पढ़ै छै सामने में आके ललिया के गारि पढ़क लोग आ कहक उल्टा सीधा जे टांग धकनी ओदार देतै तऽ एहिमे गारि पढ़े के की भेलै आ हमर बेटा हमर बेटा मंगला हिनको ओदार देतनि। मुँह में हाँ, सुजुगान हाँ, में सही गारे लगा बात सब सही बात है हमरो ओदार देतै उ तऽ समय बततै जबरदस्ती आ हमर चलतै। बेटा जे कहलक हँ जे एहि मैटर में नहि पढ़ू तै तऽ सौ गुना अच्छा बात छी ने अहाँ बियाह करा देलियै अहाँ अपन घर देखू उ अपन घर देखतै बियाह करा देले ना ओकरा कहै छन जे हम काटि देबै मारि देबै नहि ओकर मौगी छै ओहिमे जब ओहिमे जब हम नहि बाज सकै छी तऽ अहाँ अहाँ लबड़ी बन के की करब हम लबड़ी के नहि बनब आ ई ओहिमे लबड़ी अहाँ बनथिन, चुगली बन के ओ की लबड़ी करब? बन के चुगली ओकर मौगी ई छै। लबड़ी चुगली बन के ओकरा ओकर काटि मौगी देथिन छै मारि देथिन ओकर मौगी छै ओकर मौगी अखन हमरे से भिन्न भऽ जेतै सुनू अखन हमरे से भिन्न भऽ जेतै आ ओ अपना मौगी के काट के गाड़िया देतै तऽ हम की कऽ सकै छियै ओ किया ना मैं छियै, सब ना, ना, कुछ कऽ सकै तऽ छियै, अहाँ एहिमे चुंगलपन कऽ के हां फल्ला के मौगी फल्ला के पुतोह बाप रे बाप अहाँके काज नहि यऽ अहाँके काज अछि भर गाँव के दाइये बनल रहब निदार दी कहाँ के रहै भर गाँव के बेटी भेल की नहि ओकरा बेटी घरमे होत नून तऽ पड़लै ओकरा घरमे नून पड़लै नहि कहै घर छी में नून पड़लै तेल पड़लै अही सन के नमकीन कोई गाँव घर में बेटा के पूछै नहि छलै पूछै तऽ इहे पूछै छै बियाह करा दिया ना तू अपना बेटी से करा देली नहि कहै छै भागा न तऽ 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 कुमारे कुमठा एकटा रुपैआ नहि दे हन के कहाँ गेल गे की कहै छी कथी कहलियै मौसी के की कहलियै जे अहाँ सब करै छियै से कहलियै मौसी के कथी ले कहली तू कथी कहबै नहि साबित करे ला चाहै छी कहबै नहि मारबै पिटबै कथी के मारबै अहाँ तऽ मारियो तऽ तोरा कथी करे आरती उतारियो हँ हाँ गे। अहाँके बेरी बेरी पैसा ला के दू नहि ला के देबै तऽ मारबै अहाँ तऽ हमरा मारबो किया नहि हँ कथी मांगे मारै छौ छी। कर्जा मांगे छियौ कर्जा- बिजनेस के रुपया मांगे छौ बिजनेस करे ला मांगे छियौ किया ठीका अहाँके ले ठीका किया नहि ले तोरा एहन के जदर को बियाह केलको से कथी के बियाह खेलको कलका तऽ एक मरते देत एक मरते जखनी होतो तखनी जब तक तू जिंदा रहबी हम जिंदा रहबे तब तक देतो अहाँके कहले दऽ देत 75 मरते केना नहि देतो तोहर नाना जैसा से तोहर नाना जैसा से देतो देतो ना देतो ना देतो ना रहू नीक जकाँ एगो बात नया सुन ले हा की? आँय? उ लबरी जे चुंगली छल से कखन ने कखन आयल छल उआ ई सब फदका ओकरा कहने छल ओ हमरो भर कहने। गाँव कहरा छौ खैया जे मोट डंडा मोटका छु तकरो बाप रे बा गे ये सब तऽ प्रचार करै छही सटुआ घर के घर के बेदी की लंका बुझाइ बा छै आँय? घर के बात रे, अड़ोस पड़ोस में रे ई मुरई के अचार खराब भऽ गेलै फेंक दे ई मुरई के अचार खराब भऽ गेलै फेंक दे घर में कहै छै कहबै नहि हमार बेटी तऽ नहि कहबै की आ कोइ चुम्मा लै छै की हमरा बच्चा बे ओतऽ तोड़ देबो साथी रह एना करै छै एकरा खतमे कऽ दै छियै हमेशा हमेशा खाली बुझली आ दोसर बिया हमरा बाड़ी में काटि दे। आ बाड़ी में फेंक देबै एकर बाप माय तारे पूछते तऽ कहबै भागि गेलै कतऽ।